रे बकरी सब सबटा छौ ने देखली ने। ओ आ अरे छौ भोला। उधर का वाला जकर काम है से करे ने। भागले भागले छोड़ दे अनिया। भैंस या रोमा धान त केला नहीं हरिया। ओ बुढ़बा, ओकर पार हो रोमा धान केला या। हां ते नहीं ते फिर ओने जे ते बाली खेत। नहीं सही बात के ओकर पाली रह द। अब हमर पाली खत्म भ गेलो। अरे भगलो। हाँ। अब रुचन मां के जे रे एकर बाद तू जइहे। कथी? कथी त कथी के मोबाइल चलबै छै कि बकरी के नहीं देखबी? तो चल एली तू। हाँ, तो कथी? दू- 10 दू घंटा बाजी तक के। हमें हार के आए। रे सर, अभी 5 मिनट ना गेलै, 10 घंटा से तू हरकबै छी। देखी तेना नहीं हेतौ, अपन अपन पाली में सबे आदमी जो। हाँ। हमहूँ जेबौ, तू सब कहबी जाइले त चलि जेबौ, ओना बूढ़ पुरान छौ, हमरा नहीं कहबी तही में फायदा हो। ठीक है काका। डमरू। हे देख बकरी के लेबनी रे। डमरू हो जाता, हमरा हमरा पार में जाता जाता कनी देर जाता, हम मोबाइल से बिछकनी। आ, कनी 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 हाल हाल देखी सु धैर धैर धैर। जाही कि ने सर होते। बड़ चलाक बनै छी रौ हैं बेखूब कहीं के। एको बेर तू मन से बकरी सबके देखै छी हैं? तो मन से नहीं देखी छी तो कथी से देखी छी? अरे चुप भऽ गेलौ। आ ओकरा कहै छ रे काल्हि काल्हि से तू न अबिहे, बापे के पठैहे। ई। तू हमरा जेल में नहीं अबिहे जो। ई अपना पाल में पठेल को डमरू के अपना गेलो हा। अपन पालो में देख देख ई सार त चिकन मुहिया हीरो नहीं बनै छै। ई जे छौरी रहती त ई सार कहिया भागि गेल होतौ दोसर के लग। हो तू रहता छोरी ना त तू रहता उड़ेर गेल। हमारे बोले तेहन थप्पड़ नहीं सकन हम नचैये करे। हम कथी कहै छी लखन से लात मारल हो। अरे मारिया बकरी में आयल छै तोरे मोबाइल छै रौ। लोल ना ल लेने छियै एने एने करे। ओ बा। बुढ़ारी खाइ गेली हो। त मोबाइल चलबा के लूर नहीं हो। चुप हमरा नहीं चलै ए, केहन बकरी बड़ बड़ दौगेलक हमरा। बड़ दुगला बुआ रौ। ए कथी कहियो। अच्छा ले तू चिंता नहीं कर, हम तोरा पानी मंगा दै छियौ। मंग- अरे मंग- रुपचन, आय जो कनी एक बोतल पानी लके आ जो। पानी? हाँ। कैला हो? कैले? हां ए छोरा के प्यास लगले, हमरो लगलिए प्यास। ये प्यास लागल हो रौ डमरो? हां त ले तो भाई जो तो पानी लाबे के त ले ने रे। है वन काम हम नहीं करे छी हम। जाही ने रौ। 2 घंटा से बकरी हर कबे छी हम हमरे के जा खाली पानी लग हम नहीं जेबे जा। ए सर ले ना जो ले ना। सर कल से तू अभी हाँ। अभी हमरा जो। सर हमरा लगे आबै जो। छै। मार काका हो मार। बाप के कहिए बकरी लगे तो तो नहीं तने अबैया। बुढ़बा ये आ तू मेहमानी माल छो कोनो काम केलो तभी से। भोर से तोहर बाप सब देखै छौ। ए काका आँय। छोड़ दो उ सब ओने करे लावा जाइ छी लावा। थाकल छ तू जेबे। ए पचका देलक कैला। अच्छा ले जो फूक फाइक के लेने आबिए जो। बढ़िया से लेने आबिए धोखो। तू सब लेकिन कोनो कर्म के नहीं छ, बेकार चलेला। सारी बेकार है। हां सबसे बेकार है हम। अरे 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 जो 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 तोहर पालो ले जो। रूपचंद के पालो है। सर कहल कोई बार काका बुजुर्ग लोग कहो तो सर दिमाग ने जोर जल्दी कहे ना। नहीं हमरा की बुजुर्ग लोग आ तोरा जवान लोग कहे हो। अरे तोहर जब बाप आबै छौ ने बकरी में तो एक बेर हमरा नहीं जाय दै छै, बुझला कि नहीं? बिना कहले कूद कूद के ये सर बेसी मुंह लगबे तोरा से। जो रे केला जाओ रूपचंद के कछो कभी जाय लागी खाली हमरे। सर तोरा हमरे जो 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 ओनर सर जो जो रे पठबो न रूपचंद के हमरा गोर दुखाया। तू जब ही अभी तब रूपचंद ते ले जो। रूपचंद के पठबो ना ले ले रूपचंद। जा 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 हम जीरा। हां त क्या जो अरे काका आय हे देखो न तोर मूछ एक कैमरा में हो, कैमरा में देखा हो। रे कोई फुट्टा सब रे जे हमरा खेत में बकरी के नहीं सुधाय हो मदर खसुआ सब अपना बकरी के हट के रखबे से नहीं होया हम बकरी के गर्दन आइ काट देबू हम। देखो पूरे के पूरे जरा मजा पाई गेल। ए हां रो नहीं नहीं बुढ़बा नहीं उ फिल्टर सुधाय नहीं हो। जाने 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 रूपचंद काटी जो रो जो जो न रूपचंद जो न सार जो तो सार जो कहती जो जल्दी जल्दी लाबा लाठी लाठी लाबा लाठी जल्दी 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 भाग जो। देखो काका देखो हम तोरा जे कहबे से सही कहब। हां रो तू हमरा पठा देत रहे छ बकरी में, तू गलती करे छ। नहीं जा तू पैसा ल न ओइ ओइ सरवा सब के पठेबे तू चुप चाप रह। ला एगो फोटो तोर के दी छ। अरे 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 मचरवा के छोड़बै नहीं हम। रे रे कोई फुटा रे रे करकबा कहीं के नहीं तम बकरी जे हमरा खेत में चरी हो आँख में बट्टा में लागि गेल कि बज्जर खस गेल हो। आ देख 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 मौगी बेसी गाड़ ने दे मत मुंह के सीधे वो सुइया ढोरा लग गया। मुंह के चप्पल लगे खान देबू हमरा अथी में बाड़ी में तू उनटा बकरी चरबै छ उनटा हमरा मुसीबे। तोरो मुंह के हम एक कुंडे एक के लाठी में दू कुंडी क देबौ। बज्जर खस देख छ चप्पल। तोरे ला चप्पल हो हमरा ला कथी है? आय हमरो ला त चप्पले है ना। रे कोई फुटा तू हमरा चप्पल लग मार दे हो बाल में दम त मार के देख लेता। बढ़िया से पोज दह ना। हमरा मार के दिखाता। रो रो झगड़ा कर रहल तू सर। देख सर के करा कैला पठा देली जो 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 रूपचंद दो ऊपर आबो ना लाठी बना। चल अरे रे सार पागल भ गेलै। अपना बाप के खेत नहीं है, अपना खेत में बकरी के चराबे से औकात नहीं है। देख देख छोरी बाप में नहीं जाओ ना। हे देखो छी। देख छी कपन मंडल तोड़ देबो। हे बकरी चरबैला सार के मार करेला सार। कथी बात कथी है भौजी? कथी भेल आय? कथी है? कथी बाप के जिरा तो हमर कलिया खेत नहीं छै आ बकरी पठरू छै। बकरी पठरो हमरा लागी पालने छै। हटा ने बुढ़वा बोजी दम। अरे सार सार के काल से नहीं आवत है, नहीं आवत है सार के। सार केकरा लग ना बजा पड़ी सार ओर दिमाग खाओ। नहीं बाजे पड़ी। हे, अब पशुधन छी, अब चलि गेलै ते खाओ गया अब। आहाहाहा, अपना बेर में पशुधन आ हिनकर खेत में जे हमर कुछ चल जाय है त केना बम कत रहे है। बुढ़वा के के केकरो खेत में जेते त पीत नहीं रहता तू पागल छा भौजी। हाय राय बिराय क देलक हमर रोपल चीज से। उ सार है पागल कनी। ए ए हम छी पागल कि बकली खेल के बकली ही पागल हाय। सार बड़का पागल अरे छै, तू चुप रह सार। निया ने, जो जो बैठ तू जो बैठ। उ गाय से है। हम कहै छी ने, हम प्रॉमिस करै छी, अहाँके प्रॉमिस करै हां छी। तू ऐसा बकरी हटा हमरा खेत में से। नहीं नहीं जेते, नहीं जेते आब, आब नहीं जेते। कैला केला नहीं जतै आर पर रखले रहबै खाली ओकरा खेत में नहीं जतै। रे रे काल के जन्मल छौरा कन पट्टा फोड़ देबो। हां गे तो ऊपर सन के जकरा छोड़ बाबा बाबा। जुतिया ने एकरा जुतिया। जुतिया भी है? हां खन दे मत थक के हे। ओ बाबू हम ही तोरा से माफी मांगे छे, गलती भऽ गेलै, गारि नहीं पड़ल। एहन एहन काम नहीं कर तू बुढ़ारी में, बुझला के कि नहीं जात हो ऐसा। आ तोर गाइरो रहै छै बड़ा एकदम अनून करते द्वार में। रहबे करते कि घर वाली के करेल के खा लेबो। ओ बाबू वाह हो दादा हो करियो ई कर के ओते यार केहन है और रूपचंद में अपना के बुझे शेर छी और बेसी ये राजा बना लागी सारे बकरी के दिन सब अथी कर देबी। बहुते प्यास होते लागल बुढ़वा के। रूपचंद सबके जाइ छी। ए रूपचंद एगो बात पूछी, सार फसादी आदमी छै बुझली ने। तो सार के अगर बापे ठीक है ई कोनो एंगल से ठीक नहीं बुझाय। ए चुप तू लोग के बेसी बुद्धि से कौन हमरा मौगी पसंद छला। देखो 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 देह से बज देखै छ। हां त कथे जैसे बोले छी हम सही बात बजै छियै। अरे एकर बकरी के एकर बकरी के बेरा भी त जो, जो रे हंस के चल रही केला चरे अकेले हमरा बकरी के मन नहीं लगे है बुझला के नहीं। त ते होशियार तोहर बकरी छौ हां ने। त कथी है? शायद एतेटा त छौ खियाल मियाल साहब 3 साल से ओतबे टा। एखन पानि पियाबा। कलो ने चले चले हो। तू पानी पीलही ने? कहाँ पीली हो? नहीं पीलही ते रह रह। लबा कनी हौ करे जा सुखियाबा केहन मौगे छले बातो में नहीं जीत दे छला। ले कनिका छौड़ा ले रख दिए। बकरी तकरी के तो देखलो ने बढ़िया जी का। जा सब पी लेलही रौ। हम कथी पीबै? अरे ई काल्हि से तू तो हम नहीं बुझो। काका सुन गुटखा नहीं। हाँ गुटखा खाए पड़ते। आ डमरू आँ कहलियो जो तू कल में पानी पी लिए आ गुटखा ले को अबिहे। हो आँय खाली उहे जेतै भुला के कह न भुला लक। भोला आय जो जो तू अपने से जोता दोगले जोता पानी नहीं थे छोड़ा के जो। कथी कहै छौ तू सब हौ? खाली मौगी के हमरा गाय रे कान में बात सुनाइए। तू अकेले न सुने तू सार बुझ गेलियो। चुप शंकर ले कल में पानी पी लिए गुटखा लऽ कऽ आ उ ले ला तखन का पाइ हो ने तोरा लग। हां छो जो जो ल ल थाकल उकल त नहीं छै ने? थाकल त नहीं ने छै? नहीं छोरा की थाकते। ठीक है ना जाइ छी। जो कनी जल्दी अभिए। दोगले दो दोगले अभिए। है गर्मी केला के छै दोगले। गर्मी है जवान जान छै। साफ तोरा बड माया लगी त केला ने जाइ छै जना। रे सार तोरा कहली त तू गेबे नहीं केलेगा हमरा पर हाँ। करै छै। कुछो नहीं हेतै गर्मी छै त कथी भेलै। अरे ओकरा सनक रहियै त हम थाचो बुझल छौ तोरा भरि दिन खाली पानिए ढोबै मने रहियै पानि ढुकते के ढुकते ढुकते के ढुकते। छौड़ा के कहली गा जो अभी सवेरे से कल चढ़ा लिया दोपहर के घरे चल अभिया से भरि दिन चौरिए बोई रे रे डमरू रे बेटा सुन ने तोरा हम खोजै छु कत तू कत दौड़ै छै त रौदा में। पिंगला काका कल के पानी लगावा। ए त पिंगला काका के प्यास लगल से तोरा सुझाय हो आ टाइम कते भ गेल आइ भूख नहीं लागल हो? गुटू को हाल हाली कल के जाइ छी हम। रे रे सुन ने बकरी कोन खेत में धइने छी जना घरे रे सुनबो नहीं करे आ रौदा में अपसियात भेल ही क्या दौड़े ही क्या ओना नहीं सुना वाला ही जाइ छै सब बकरी के घर में धऽ देबे ने त अपने घुमि के चलते बकरी अंदर रहतै त कथी चराइते। कहाँ एलो रो? गुटखा बिना जेना बुझाय हमरा आब केना नहीं केना। सार आँखि मिला रो नहीं पीलियो। जा जा कथी भेल उठा न ए पान पान गुटखा लके लेकिन एले देख जा देख। अरे गुटका के पड़ल हो देखी ना की भेलै। देखो ना डमरू कतऽ गेलै अरे पानि पिया पानि पिया पानि पिया ना छौड़ा के अरे देखी ना की भेलै रो रुका ना कनी पानी तो यो ने जगी है नहीं जगह है हाँ। चश्मा लाते चश्मा लाते एकरा आँखि देखऽ पड़लै हे रौ डमरू हटा ता डमरू रौ हटा ता तू गुटखा खा तोरा बुद्धि नहीं होता की भऽ गेलै हे सार मरि रहल छै हम गुटका खेबै डमरू ओ डमरू आब केना हेतै रे रे डमरू जाइ छी हम बकरी लऽ कऽ घरे अइहे दीदी केना पड़ल कथी भेलै रौ केना हेतै कथी भऽ गेलै एकरा कथी भेलै जगह अपन डमरू रौ। ए डमरू आब केना हेतै रौ पर पानी दीदी आई तऽ हमरे बेटा है डमरू रे बेटा रे हे अहाँ सब कतऽ भागै छी कुछो भेलै हम बेटा के नाश एकदम छोड़ब नहि का कुछ रे। भेल छै कुछ उठो रे ओ हे हे अरे सार कथी करीब हम कथी जवाब दिए कहत हे कुछो जे भेल तऽ मुँह दऽ दिया जब एकरा सुन के कथी भेल हम बेटा के ठीक करो हे काकी अहाँ के बेटा के ना पानी लाबे ला गुटखा लाबे ला ई बुढ़वा पठाबे छल अरे मोर की वाला बुढ़बा तोरा गुटका में अपना देह में शौक नहीं रोग नहीं हमरा बेटा के तो कुछो भेलो ना तो छोड़बो ना तोरा हम मोर हम ओकरा कहलिए जे बेहोश भऽ जो तो गुटका ला बकरा पर ठेली तो रोदम पानी लाना गुटका ना ला ई सार सब ई सार हम सब नहीं पठेली काकी ना, हम हम खाइ छी से कम नहीं छी अहूँ सुन कम नहीं हम छी खाइ छी तीनों में से गुटका। ककरो नहीं छोड़ब हम हे काकी हमर बात एगो बात कथी बुझलू ए कथी बुझलू देखियो कथी भेलै डमरू के नहीं भेलै पहिले देखू चलू डॉक्टर लग चलै छी सब कोई अब कथी भेलै नहीं भेलै हमरा हाँ, तू सब ला जो ना हम बकरी देखबो तू सब ला जो तू बकरी देखबह हाँ हाँ। देखै छौ हाँ फिर ना दुनू चश्मा त बीचे बकरी हरकावे माने है ने अभी जाय बकरी हरकावे हेरो हमरा लग पाइ नहीं छै हम ना कतऽ तिरबै जिम्मेवारी के ले छौ जेकर बेटा है ओ अपन तीरते ने चल ना खाली तिरतै हां चल ना ना बौआ अरे बौआ डमरू कथी बौआ डमरू डमरू बौआ बका छी केला जेबै हॉस्पिटल में टेंशन नहीं लिया हम सब ला चलै छी पकड़ पकड़ भुला पकड़ रे अरे भुला उठा कुछो जे भेलै ने हमर बेटा के त हम नतीजा लगा देबै एकरा सबके ले उठा तू चल चल हाँ? भीतर भीतर ना भीतर में पकड़ कनी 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 तुम नहीं नहीं गुटखा खाए त पानी पीता बकरी केला मैं गई ए उठावा ना हमरो बोका पर तो बुझाइ गेल उठावा ना हे उठाओ ना निमन से कनी कस क्या उठा ने रो हमर डारो टूटत अच्छा आराम से पकड़ अरे बकरी केना हेतै रो